कतऽ भेट गेलौ ई? ई दाइ थेले मले ला लत्ता में बुझला तेतला पत्ते ले ले पत्ते ते बिया तो एतल थे थोल दे नहीं तर। हां ये चकेठवा ई मोरे ला जाय छले कतो जाय छले त मोरे देती रे। ई कत कहां से कोन उड़ी मल देते त हमरा पतिया फलती ते ने। लोग कत केकरा केकरा लगन गेली सब के छे ललमुनिया वहां के बेटा ढल्ला य उ जे छे से कते अल्टर य मगिया य अहाँ के बेटा से के बियाह करते। अब हमरा नहीं उम्मीद य जे हमरा बेटा के बियाह हत। हमरा नहिरो के आदमी सब कहै छे जे तोहर बेटा छो बियाह जोग ने कमाई छो ने खटाई छो मोगी वाला हरदम भेस रखे छो के करतो तोरा सब बियाह तोरा बेटा से। अब की करबे भगवान देबो कलके त केहन एगो लल्हा बेटा दलके जे बात आब बुझलियै ना। अहाँ त पहिने रुपैया पैसा पर बात करै छलियै जकरा कहै छियै एतबे कहै छै आ कि ओहि लड़का सँ कोन लड़की वाला बियाह करतै। यो उम्मीद रहे नहरो में सब कहै छलै गाँव में क्या गोटा कहै त हम कहिए कि जे ठीक छै और बढ़िया जे दान दक्षिणा ज्यादा देतै तकरे सब बियाह करबै। हम की जान गेली जे बज्जर खसतै जे ई बह गेलै। नहरो सब फोन अइले कहै छै जे ललमुनिया नहीं छो एतऽ कोनो लड़की क्या गोटा से बात रखलियो त हमर माय कहै छै जे नहीं हेतौ। हम कलुआ के कहलिए हाँ कलुआ गैरेज तैरेज खोलि लेने छै कहलक जे लड़की त छै हमर साइर छै। हाँ त करतै ए करतै जखने कहलिए त तखने जे छै से कहलिए रुपैया की भेलै माय हमर बियाह फाइनल भ देलै धन ततावे वाला थेले कुतुम एलै बज्जर खस हम बैन धर के तैयार थे कखनी ते ने नहा धो के तैयार थे। कठ बात है ने तू त कपुतरा भ के जन्म लेला बेटा ने बेथा भ के जन्म लेला तोरा अब जिंदगी में बियाह नहीं लिखल छो। कतऽ से बियाह हेतौ आय ई बखलेल जका जे करै छी ई काजर क लेने छै आय ई स्नो पाउडर पूरा थोपने छी एना में बियाह हेतौ तब घुमा ले लबे तब की करबी। हमरा पुतोहला सख लगले रहले की सपना देखे छलिए की भ गेलै कत कत ने भरि गांव में तोहर बात रखल। तू दुनु नै ना बियाह त देबी हमरा दाइ तो देले कतो मैल के देबो त उलहेल देबो कुतो देबो त क लेबो भ गेलै तो हम नहीं लबो गल में रे खोजै छी नहीं नहीं हम रे बुआ रे सुन हम नहीं लबो हम लाते थोत थोत के तब के बियाह शादी भ गेलै कना अभी तक हम कुमाले पलल ती का हमरा कथि भेल गे गलत कल है जमानती लड़की नीक नहीं भेटलै तै लक बियाह नहीं कर हम नहीं दालती हम नहीं लबो गल में हम दाइ हम नहीं लबो गल में अब ले दाइ के भगवान ने दोसर ने बेटा बेटी देलक एगो बेटी अब हो चलि गेलै अब की हेतै नहीं हेतै से नहीं जान कह कटि जेबो मरि जेबो उड़ि जेबो। की करिए हम की करू बताओ ना। हम ककरो हमें मौगी भ के जाइए तू त कतो भ के देखती रह जे केहनो एगो लड़की भ जेते रहे त भऽ रहे बियाह। कते ठाम त कहलिए आ कि 50,000 रुपया दियो पड़तै त अपना तरफ से द के बियाह करेबै लेकिन कोई तैयारे नहीं छै। अब हम कोन प्यार अब लिया की सपना रहे हमर बेटा। चिंता नहीं करू सुनू ना हम कोशिश करै छियै बुझलियै हिम्मत नहीं हारू कोशिश केला से जे छै ना सफलता भेटबे करै छै। अहाँ चिंता नहीं करू हम देखै छियै ना। जाउ ने देखियौ कने त अरे कोनो हेतै ना होइ छै ना विधवो होइ छै। ये विधवा से पहिले बेटा के त खोज के लाउ कत गेलै ई बुढ़ी बच्चा त बाते ने समझै छै। जाउ ने नहीं जेबै त हम अपने जाइ छी रे बाप रे बाप। हे देखिए हे रुकू ने हे हम चल भाई दिया ना हम ने ककरो से आइ एहन हमरा साथ से हम मोहब्बती नहीं बनेने छी एहन भाव प्रेम नहीं बनेने छी नहीं त जे खून देतै ना चून देतै ना ओकरा खून देबै बुझलियै। त कहै के मतलब नहीं देबै सह ना नहीं देब हमरा पास नहीं है पैसा कहां जाओ हम दोसर से मांग लेब बुझलियै ज्यादा हमरा लग नहीं कुछ। थाते फेलो के था तू वतन प्याली बहु हमको भूली नहीं दाना थाती फीलो की था तू वतन प्याली बहु हमको भूली नहीं दाना प्याले थे तुम थे थंग लेना थाले थुक दुख थंग थंग थे ना प्याले थे तुम थे थंग लेना थाले थुक दुख थंग थंग थे ना। की हाल चाल काका? हाँ गोर लगै छी। खूब खुश रह। ठीक छै ई ठीक छथिन? हाँ हमहूँ ठीक छी। कतऽ विदा भेलखिन? कतऽ विदा है छौड़ा के तकै छियै। हाँ अच्छा हाँ कहलियै की कनिया की कहत न एकटा बात तोरा से हमरा करऽ के छौ। तऽ दूगो बात कहत न एगो बात किया कहथिन? कहत दूगो की कहबै एकटा जे कहबो वएह कऽ देबऽ न वएह बहुते छै हमरा। हमरा से करे वाला हेतै तऽ हम कऽ देबै लेकिन हमरा से नहीं हेतै करे वाला तऽ केना करबै से कहू। जे छौड़ा के बियाह करऽ चाहै छी। अच्छा तऽ एकटा लड़की कोनो हुअ ने, केहनो लड़की होय तऽ चाहै छै जे बियाह कऽ देबै ने तऽ लड़की अगर समझदार खाली हेबाक चाही, तऽ कनि घरमे ओकरा समझेतै बुझेतै रखतै, कोनो पागल बता थोड़े छै। एगो चीज कहत काका, पागल बता नहि छै तऽ ई पागल से के बियाह करतै से पहिले कहत। आइ जे बेटा नीक रहितन तऽ 75टा बरतुहार हिनका दरवाजा पर लागल रहितन जे बेटाके सकल सूरत छनि, लेकिन ई पागल के भेष जे गाती बान्हि लै छनि। चाँद सुरुज कर हमरो भेंट भेल छलखिन, कहलखिन हमरा बियाह करा दिअ। हम कहलियै बियाह करा देब से हम मनुख बनब तहन ने बियाह करा देब, आ जकरो बियाह करा देबै ओहो सारा जिंदगी कनतै तऽ ओहो हमरे पड़तै कि ने, से पहिले कहत। एहन से के बियाह करतन पागल सनकल से? बेटा के पहिले शिक्षा बिच्छा नीक करत तऽ बियाह किया न होतै से कहत, पहिले बेटा के सुधारत। हमर बेटा बताह नहि छै तऽ कथी छन, घता छै जे छै ने, बचकाना स्वभाव छै ने, हाँ ताहि लए कोना करके। अरे समझदार कनिया यदि आबि जेतै हाँ तऽ सबटा छोड़ि देतै, ओकरा एकेटा मन छै जे हमरा बियाह करा दऽ। 25-50 हजार हमरा दिअ पड़तै ने तऽ सेहो अपने तरफसँ खर्चा कऽ देबै। काका हमसब दलाली नहि करै छियै जे 25-50 हजार रुपैआ ककरो देबो करथिन आ बेटी वाला के देथिन लऽ कऽ। बेटी वाला आइ काल्हि बेटी नहि बेचै छै, बुझलखिन? जमाना मे बेचै छलै हिनका जमाना मे। आब तोरा तऽ लगला हमरा उपदेश दिअ, उपदेश केना नहि देबऽ से पहिले कहू। जेना हमरा बेटा के बियाहे नहि हेतै हिनका बेटा के बियाह के करतै? हिनका करहा कोतरा से के करतै बियाह से पहिले? नहि किया हेतै बियाह, नहीं किया हेतै बियाह। शराब दै छा, हमरा शराब दै छा, शराब दै छा, नीक नहि हेतै शराब दै छा। हिनका नहि हेतन, हमरा किया नहि नीक हेतै? मुँह सम्हार के बाजल करो से कहि दै छियनि। तब काका ने कहि देलियनि कि कपार पर चढ़ि गेलै तेनाहिते कहलकै इज्जत करै छी। तोरा बेटा के बियाह, तोरा बेटी के बियाह नहि हेतै। हमरा के हमरा कोठा ऊपर कोठलिया रे बाबू डलबा वही मेरे बिराजै छौ मोरिया, वही मेरे बिराजै छै कोई ने या पनिया रे बाबू मोरिया। ई कथी करै छियै? हाँ बियाह बेटा के ठीक भेल नहि, जतऽ गप करै छी ततऽ दूध काटि कऽ भगा दैया। अहाँ बियाह के तैयारी में लागल छी। अहाँ सठिया गेलहुँ हन? गेलिए काल्हि खुना की नहर के ओहि पार, हाँ तऽ उ जे छै से कहलखिन रामपुर वाली काकी की जे हमर भतीजी छै, अहाँ कनिया ये नंगरा खोर के तऽ बियाह होइ छै, अहाँके बेटा कनि जे छै से मगिए नहाइत नहि यऽ, नहि तऽ आओर देखै सुनै मे सब चीज मे तऽ कते नीक छै। हमर भतीजी छै ओहो पढ़ल लिखल छै, दानो दक्षिणा देतै, 5 लाख रुपैआ देतै दहेज। तऽ ताहि दुआरे कहलियै, तऽ हम कहलियै केना की, आ तऽ बस भऽ गेलै, आबै छै मुम्बई मे छै, कहलकै 1 सप्ताह में आबै छै, बस दिन ठेकान दैते आ बियाह कऽ कऽ चलि जेतै। हमर भाय भतीजा रे तऽ नहि रहै छै। नाश्ता पानी से हाँ तब अयबे करतै ने, तऽ बुझियौ तऽ काल्हि खुना काल्हि ओ सब अयथिन तऽ ई सब के तैयारी कऽ दै छियै ने। मतलब हमरा ठीके कहै छी हाँ, चट बात हेतै आ पट जे छै से हम अपना बेटा के बियाह कऽ लेबै। तऽ तैयारी अखने से शुरू कऽ देबै। बुझा दैया जे मगियाही बियाह नहि होइ छै। नहीं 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 एकदम ठीक केलहुँ। हे कने पाइ कमो दै न तऽ बियाह एकदम से कऽ लेबाक छै, बुझलियै ना? ए लड़का नींद से मातल सोएगा डोमेरा डेरा थथुल गलिया। अरे बियाह के नहि, बियाह जे छै से लड़की वाला हेतै तब हेतै। गोल लगतिया बाबू के मैं डोल ला देतियो मंगला तू। हाँ हाँ तू तब तो आई थली मनला ते बियाहे नहीं होते, बियाहे नहीं होते देती बियाहो भ देले हमर तनियो ते ले ले। आ ई तो बियाह क कानली हन? हां बियाह त ते ले लिए हन। वएह लड़की छै बज्जर खसे, उ लड़की कहाँ छै? रोक रोक लबर लबर नहीं कर। तोती देते ती तापते ऊपर त दे तोती देते ती गे दैबा गे दैबा मैया के मैया हम कोनो प्यार करिए से नै छै दैया दैया। कतऽ बियाह केलही तू? कतऽ भेट गेलौ ही? ई दाइ थेले मले ले लत्ता में बुझला, तेतला पतै ले ले पतै ते बियाह तो एतल थे थोल दे नहीं तर। हां चकेठवा ई मोरे ला जाय छले कतौ जाय छले त मोरे देती रे, ई कत कहां से कोन उड़ी मल मल दिते त हमरा पतिया फलती ते ने। हैं एखनो दिमाग घसै गेल छ। आइ एम्हर एम्हर तोरा लगैया कि 5 लाख जे कहलको ने तकर चकतो नहीं लागि गेल। चुप रहो। अरे तो तोरा ले हम कते नीक जे रामपुर वाली काकी कहलकै ओकर भतीजी से ओते सुंदर लड़की सब भेटतै आ दानो दहेज देतै। ए कत चोरी ढेरी के लही रे चुपचाप जत साली चकटवा ए मुंह के बंद कर रे नहीं तो मुंह में लाठी उड़ाइत देबो। एतला हम दाला बाबू देते ताते ना बोले तन। अच्छा बेटा के बियाह हमर बहु भेले तला दिल्ली दिल्ली नहीं तै तते ती तोल पुतो भेलो हमर बहु भेले। हम ससुर लागब हमरा गोर लागू आशीर्वाद दै छी खूब खुश रहू खूब खुश रहू दतिया बाबू साउस अछि। हां ठीक छै जब अहाँ खुशी छी हो खुशी छै त हमरा कोन बाप के दाइल गलैया। ठीक छै गोर लागे गोर लागे हमरा गर्मी लागे बाबू एतला दलमी लगे देते पंखा जे रीति रिवाज होय छै से कनी पहिले अरस परस क तकर बाद ने अहाँ के घर जेबै। आब किछो अच्छा परछा के नहीं छै बाबू अच्छा परछा के तू खाली थथियाल के तैयारी कर एहि दुआरे कि 9 महीना के बाद ददी में ललन चलू दुनू आदमी धर रे ए चल बेटा के बियाह नहीं होय छल आय लड़की देखऽ में कते सुंदर छै घर वाला रे मर्दाबा देखली ने लगै छै क्या बच्चा के माई के उठा के लो अइले हन। आय लड़की छै ना आय बेटा के बियाह भ गेल ना एहि बेटा से पोता हेतै ना काहे या ठीक छै त हम आबै छी। कतऽ से आबै छी? ओकरा रामपुर वाली काकी के मना कइने नहीं मना करबै अगर उसे काल्हि खुना सब सर कुटुम्ब लकाबी त बेइज्जती हैत। आ ठीक छै अहाँ उम्हर जाउ आ हम बाकी काज देखै छियै जाउ।